झा। आइ अहाँ सबके 14 तारीख के कुश अमावस्या छै। मिथिलामे जिनकर पितृ, ओना पूरा दुनिया आओर पूरा भारतवासी श्राद्ध महीनाके एकरा जानल जाइए, लेकिन मिथिलामे कुश अमावस्या श्राद्ध जँ चालू होइ छै, जकरा अपने सब श्राद्ध महीना कहै छियै, कुश अमावस्या 14 तारीखके, मतलब 13के जे सुतबै आ सुबह जे उठबै तऽ कुश उखाड़ऽ लेल जाय पड़ै छै। आओर मिथिलामे ई कहल जाइ छै कि कुश जे छै, जे कुश उखाड़ल जाइ छै, पूजा पाठमे यूज होइ छै सालमे एक बेर। आओर कुश वएह उखाड़ै छै जिनकर पितर चाहे माय या बाप गुजरल रहै छथिन, वएह कुश उखाड़ै छै। आओर पितर कहै छथिन हमरा कुलमे एहन केओ हुए कि कुश अमावस्याके दिन कुश उखाड़त। आओर हम जानकारी औरो हिनका सबसँ, चचा सबसँ, भाय सबसँ बतबै छी। की कक्का, कुश अमावस्यामे, कुश अमावस्यामे की अपना सबमे की कहल जाइ छै? कुश अमावस्या जे उखाड़ल जाइ छै केना, किछु बतबियौ जे दर्शक सुनै आओर ओहिपर मंथन करै। अमावस्या तिथि के उखाड़ल जाइ छै। सालमे एक सालमे एक बेर कुश एक बेर। उखाड़ल जाइ छै। के उखाड़ै छथिन? उखाड़ऽ वाला के होइ छथिन? जे पितर सब मरि गेल छथिन, हुनकर जे संतान छनि से ओहि दिन खेत पर, कुशक खेत पर जरूर जाय आ कुश जरूर उखाड़ै छै। जा कुश उखाड़ै छै। हँ। जरूर। ओही कुश लऽ कऽ साल, 2 साल, 3 साल पूजा पाठमे ओ काज अबै छै। देखियौ, हमरो पिता नहि छथि तऽ हमहूँ हर साल जाइ छी कुश अमावस्यामे कुश उखाड़ऽ लेल। आओर अहूँ सबके ताजा करऽ चाहै छी, आओरो मिलबै छी। डॉक्टर हमर सबके छोट भाय छथि डॉक्टर घनश्याम झा, हुनकोसँ कुश अमावस्याके बारेमे किछु कहऽ चाहै छथि। की यौ, की छै कुश अमावस्यामे कुश उखाड़ऽ जाय पड़त? कुशी अमावस्या अपना सब लेल बहुत बहुत महत्वपूर्ण अछि, कारण जे टिंकू भैया कहबे केला है जे मिथिलाञ्चलमे या मैथिल ब्राह्मण जतऽ कतहु छथि, जे कोनो शुभ कार्य होइए, श्राद्ध कर्म होइए, सबमे सबसँ पहिले कुशेके काज अइ, ओकरे प्रधानता छै। बिना ओकर कोनो कार्य सफल नहि भऽ सकैए। तैँ कुशोत्पाटन हमरा सब लेल बहुत महत्वपूर्ण अछि। आओर अहाँ सबके हर पूजा पाठमे दुनियामे सनातनमे कतौ कुशके जरूरत सालमे एके बेर उखड़ै छै, भादव महीनामे कुश, कुशी अमावस्याके दिन। ओ सुबह मॉर्निंगमे वएह उखाड़ै छथि जिनका माँ या पिताजी नहि होइ छथिन, वएह जाइ छथिन, हुनके कर्तव्य बनै छनि, जाइ छथिन उखाड़ऽके। बाँकी एहनो छै जिनका लाचार वृद्ध पिताजी होइन, जे नहि जा पबै छथिन, ओ अपना लड़का बच्चाके भेज कऽ उखड़बबै छथि। अहाँ सबके 14 तारीखके बिसरबै नहि, समस्त मिथिलावासी कुश अमावस्याके दिन कुश उखाड़ऽ जरूर जायब। जय मिथिला।